आयो कहलहुँ गैस जे निकलैत रहए से ठीक भेल कि नहि? ठीक तऽ कनि भेल, गैस बनल छलै तऽ लागै छलै पेटके फाड़ने जायत। आ घूमल फिरल करियौ, हट्टो घड़ी सुतल नहि करियौ, ओहो से पेट अपसियात हो जाइ है, बुझलियै कि नहि? तते जोर से पदलियै तै तैं कनि आरामो छै। बुझियौ डॉक्टर अहाँके कहलक रह बान्ह पर घूमे लए। बाबूजी की भेल? 500 रुपया देथिन ने। 500 रुपैआ कहै छी? हाँ। सब चीज आने देने छी घरमे, राशन ताशन सब्जी सब, हरा सब्जी सब, तऽ पाइ की करबै से कहू। कथी आनि कऽ देलखिन हँ? हैं? वएह 1 किलो बैगन आनि देलखिन, आधा किलो परोड़ आनि देलखिन हँ, वएह हरा सब्जी जे होइ छै से। आँय, हम- सजमनि नहि छै, घिरा सब नहि छै, है करैला सब की नहि छै। हम गाय माल छियै जे घिउरा के सब्जी खेबै, सजमनि के सब्जी खेबै, परोड़ के सब्जी खेबै, भंटा के सब्जी खेबै। आ वैसियो बैगन जेठ में नहीं खाए है लेडीज। एकरा जेठ बेटा होइ छै से नहीं खाइ छै। ओनाहितो हम माल जाल नहीं छियै जे हमेशा घास भूसा खाइत रहियै। आँय, हमरा आइ मुर्गा खाय के मन है, हमरा देऊ 500 रुपया, हम मंगा एक के बेर खेब। अहाँ बाजि सकै छी। है कन्या, सही है तऽ बात कहै छौ हमर साई। आँय, सब चीज बुढ़वा आनि कऽ जोड़ कऽ दैये दै हो तऽ रात कऽ पाइ लेकर की करबह है? अपना मन के मर्जी जे करै छै। गे माय, गे माय, हम नैहरा में रहै छलियै, 2 दिन पर मांस मछली अंडा बजा सब खरीदा के अबै छलै, हम खाइ छलियै रंग बिरंग के चीज। आ जहिया से बियाह भेल हमर तहिया से घास भूसा माल जाल लेखन हमरा दैया खाइ ला। हाँ, माल जालू भेलै ने, सब्जी सब माल जाल भेलै, ओन पर माल जाल भेलै ने। देख ला बुढ़वा के मोन खराब है, रात का बोलबा छो आ किछो होतै तऽ देख लिया बात बहुत सीधा पाती पाती दागि दे, एक बार बाजब तऽ पाई के मामला में से। ठीक है बाबूजी, तो सोहरदे से अयली हिनका पैसा मांगेला तो नहीं देलखिन है, कहला में नहीं है, सीधी औरी से घी नहीं निकले तो औरी के टेढ़ कर देवे के चाही। आप देखथिन आगे आगे होइ छै की। अरो तुरी के जे कहत से मंगेते है, मुर्गा मंगेते मोन अथी बढ़ा कऽ मंगेतै। तऽ तोहे छह धरि। कथी? कनिया छियै या कनिया, कनिया या कनिया? हाँ ये दीदी। कहलहुँ कि हमरा ने चाउर बेचेके छै, लेबै अहाँ? आ ये चाउर बेचबै? हाँ, आ देखियौ ने, देखियौ ने, बड़ा सुन्दर चाउर छै। देखियौ हे, देखियौ हे, हे देखो ना गम कौआ चाउर। गई मिया, चाउर तो बड़ सुंदर छै ई। हाँ, हम सब गम- कोटा गम- वाला चाउर नहीं खाइ छियै, कोटा वाला चाउर के बेच देलक हमर घर वाला। आ इहे गम कौआ चाउर ये 80 रुपए किलो दै छियै, आ इहे खरीद के लै छियै, इहे चाउर हम सब खाइ छियै। आ ये तो चाउर किया बेचबै अहाँ? अरे अहाँ उ बात सब छोड़ू ना, हमरा काज छै 500 रुपया के, आ हमरा 500 रुपया दिया आ चाउर अहाँ ले लिअ। 500 रुपया देबै तबा चाउर के? ये कनिया हे, 80 रुपये चावल लबै छै हमर घरला खरीद कऽ, तऽ अहाँ कै रुपये लेबै से हमरा कहू तऽ, कते महग चाउर है। 20 रुपये देबै तऽ दऽ दियौ। हे, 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 चाउर तऽ हे, छै 20 ठीके। रुपये नहि, 20 रुपये, 20 रुपये, हे 20 रुपये भी नहि है। एहिके खीर बना कऽ खेबै तैयो गम गम करत, भात बना कऽ खेबै तैयो गम गम करत। 20 रुपये देबै तऽ दियौ ने, तऽ जाउ खीर खाउ आ उ अहाँ बात सब अपने। छोड़ू, अहाँ नहि 20 रुपया देब ने 40 रुपया ने 80 रुपये, अहाँ हमरा 500 रुपया दिअ, ई सब चाउर राखि लिअ। ठीक छै, हम दऽ देब अहाँके 500 रुपया, देली, रहऽ दियौ चाउर। हाँ ठीक है, जल्दी से दे हमरा 500 रुपया दे। हे भगवान, अब तो हम चाउर बेच लेलिए, अब जा छै आराम से मुर्गा मंगेबे आ मुर्गा चावल तऽ तोड़ि दऽ तोड़ि कऽ खेब। अपना सबके जोड़ी बढ़िया छै कि नहि छै? आ दोसर घर सबमे देखै छियै क्या किच किच करैत रहत। अपना सबके हमरो मालिश कऽ दै छियै आ अहूँके हम कऽ दै छी कि नहि कऽ दै छी? आ कोनो चीज मंगबै छी तऽ दुनू गोरा मिल जुलि के खाइ छी कि नहि खाइ छी? अहाँ हमर साँय छियै, हम अहाँके बहू छी। आँय, अहाँके हम नहि करबै, अहाँ हमरा नहि करबै तऽ केना होतै? दोसर घरमे देखै छियै ने दुनूमे कते कटवा बड होइत रहै छै। दूर जाउ हैं? रे, भरल जवानी तऽ कते सुन्दर दुनू गोटा बीतल जाय। आँय, आ बुढ़ारीमे आकऽ साँय बोल लड़ब। काछक हो। हाँ बौआ, हाँ बौआ, बैस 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 बौआ, बैस। के छै बौआ? हाँ काकी। की बात बौआ? की बात रहते कक्का? हाँ। सुनलियै हन की? बड़ी खुशी के बात तू हंस रहल छे। आ सब ठीक छै ने घर? हाँ हाँ सब ठीक है काकी, अहाँ के दया से है। आइ तऽ सुतल छी काका, देह जात रहल यऽ अहाँ के। केना ने जाय दिए, हमहूँ जाय दिए छियै, ई हमरो जाय दै छै। देखियौ, भरि दिन जे देखियौ। माल जाल के करत देह थाक जाय। ई उम्र में अहाँ सबके एते मिलान यऽ, बहुत खुश के बात है, बहुत खुशी के केना बात। ने मिलान रहते बौआ, हैं? आ दोसर घर सबमे देखै छियै किया किच किच होइत रहै छै दुनू मे। काका, हाँ। आजकल तोरा घर में बड़ मुर्गा भात चलै छौ। ई की बात बाजै छी, हमरा घर में नहि बनै छै मुर्गा भात। हाँ हौ काका, ठीक कहै छियै। दू झूठ बाजि रहल छै। हमरा घर में जीरा के सब्जी आ रोटी सब बनै छै। हाँ बौआ। ए काका, के अखने तोरा अंगना गेलिया, बीच डेढ़ी पर तोहर पुतहु एह मुर्गा के टांग के धऽ के चबा रहल ह। हम देखलहुँ हन तुरंत हम। अरे तुरी के सुनै छै की कहैया से? हे सुनै छै, हम कोनो बहिर थोड़ी छियै। हाँ, अपना घर में बनै छै ई सब आ से बैठ के बना के जे छिनल जका मुँह से। आरो की देखलह बौआ, कह तऽ। और की देखलक? हम देखली कनिया मनिया के तऽ हम तुरंत भाग गेलहुँ। ओ एकर मतलब छै आ बना के अपन खा रहल पकड़ के ना। आइए आ पाइ कतौ से अनलकै? हम की जाने गेलियै, खन्ने अयलै हँ तऽ लड़ झगड़ के गेलै हल्ला गुल्ला कऽ कऽ। आँय, ई कहाँ से पाइ अनलकै, कहाँ से मुर्गा बना कऽ तऽ खाइ? इएह तऽ अहाँ से पूछै छी। देखी रे मनता, कतौ से चोरा लेलकै। तोरा बगल में हम छियौ, हम की जाने गेलियै कहाँ से अनलकै। बुझियौ नहि तऽ तू बौआ तू बुझियौ। बैठल रह, चल देख। चल चल कहियो। मगर छोड़बै नहि। बाप रे, आब जाकर हमर आत्मा बुझा जुड़ा मुर्गा भात खाए के मन छै। अब बुढ़बा के गेली कहे ला तऽ की कहब, बुढ़बा नहि देबै पैसा, नहि देबै। यहाँ कहीं जे हम नहि खेबै, हमरा खाए के मन रहतै तऽ गेलियै चाउर बेच लेला, आराम से खा रहल छी मुर्गा भात। बुढ़बा ओ बुढ़ा हमरा नहि देतन पैसा तऽ हम नहि खेबै। केना नहि काम नैहरा में कहाँ कनिया चले। यै, अरे तुरी बहिनी देखियौ यै केना चिबा रहल छै राम के यै। कहलहुँ ने हम जे झूठ बात नहि हेतै। बाप रे बाप। बाप रे बाप, कतौ से आनि लेलकै से नहि कहै। चल ने, आब हियाँ सब रामायण पढ़ लेबै। पुछियौ नहि तऽ। आइये। बाप रे हे बाप। महारानी, बड़ नीक काज करै छै, बड़ नीक। आँय? कथी भेलन जे, कथी भेलन? हे नून तेल ला घटै है 10 गो रुपैआ, कहै छौ पैसे नहीं है। आ कहाँ से बाप रे एक छिपा मुर्गा भात छिपा कहाँ से? नैहरा से 500 रुपया माय भेजा देलक, पैसा खरीद के खाइ हाँ, छी, कतऽ हाँ, से खायब? अहाँके नहिरा से भेज देलैया ना, इएह दुआरे हमरा लग गेल मांगै लए। जब भीख मांगी हाय। के बेटी के सनेस में 2 बोरा धान के भूसा ले रहा, ओकरा नैहर से 500 रुपया मुर्गा भात ला देलको है। आँय? कैला नहि बाप रे देतै? बाप। हिनका लेखा नहि जब कोइ खाय के मारे देगा तऽ नहि पैसा नहि छै। रे बाप रे, रे कहे है ना जे ससुर भसुर ला देबे ना मौगी बेला जे भेल। आँय, ससुर के आगू में केना मुर्गा के टंगा कनियो लाज होइ छै, कनियो एहन नहि। कैला ला जाओ पुतोहु कहै छै ने खैहन अपना भतरा के ला जाओ कमाइ देख ला जाय कैला। हमर भत्तार कमा के दै छै, बैठ के खाइ छियै। आ सियो कोइ जे बोलतै तऽ पुरना खोल के मुँह झरका अरे देत। तुरी के बाप रे बाप। रे मोन तो होला भी तऽ मरि नैहरा जाउ से तऽ भेज देलकै यौ। रे इएह दिन देखे खातिर आब जिंदा छै रे। आँय, देख मारल फांसी छै। लगा लै छी। गे, मारल छै। सब चीज बेटा हमर मोन बढ़ेने छै आ ते सन सन करै जाइए ते। आँय आ गे, गे भाई बा कथी गे, तू पाइ कहाँ से ललिह गे? खो बाप भाई के की ले, तू पाइ कहाँ से ललिह? बाबूजी ने मर देखा, जाए देखा। हमरा माय भेज देलकै। देखा, देखा। माय भेज हमरा देलकै। मसमा तो हो गे, हमर साथ के किया खाइ छै, किया खाइ छै अपन बाप भाई के? खोल वाली छियै ये। के है? आ ये लिया अहाँ अपन चाउर। कथी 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 कथी? हे ना किया पकड़ै छी हमरा? ए बहिन, ए बहिन, कल अहाँ बोलै छियै। आँय, हम तऽ चोरा के ये बेचलियै ना। अहाँ के चक्कर में हमर घर वाला चार चोटी के मार मारलक। हैया हैया है कथिया मामा के खिस्सा फुदुर फुदुर का की करबै खिस्सा? हमर घर वाला मारलक हन अहाँ के पुतहु के चक्कर में। कथी कल को की केलक हमर पुतहु से बताउ? हमरा की लग कहलक? रहा चाउर बेचेला तऽ चाउर हम खरीद अरे लेलियै। तुरी के बाप रे बाप, घर के बर्बाद कऽ दे। कहाँ 40 रुपए चावल अरे बाप रे बाप। अरे बाप रे ई बाप, चावल सब बेचे वाला छै। बाप रे रे बाप रे बाप रे, 80 रुपए किलो चावल हमर बेटा खरीद कऽ दै है जे घर में सब माय जी खैतै। आ से जाके बेच देने आ गे, छै। हमरा पैसा दऽ दिअ, चाउर ताउर हम नहि लेब, बुझलियै? कितना में चावल बेचलको? 500 रुपया देने रहियै। नहि माय, झूठ कहै छन, झूठ कहै देख छन। लिअ, हे, झूठ हे, झूठ नहि बाजै। हँ, ई झूठ बाजै छै। हमर घर के चावल हम नहि चिन्हबै। जब भाई कटबै, जब बाप भाई तोरा अहाँ सब मुर्गा बाद में खाए लड़ब, बुझि गेलियै? हमरा पैसा दऽ दिअ, हमर घर वाला मारैया हमरा। हे कहै छी कि हमरा मुर्गा भात बड़ा खायके मोन करै छै, तऽ की करू? अहाँ से पैसा गेली मांगे, बाबूजी से गेली पैसा मांगे, तऽ हमरा कोई नहि देलकै। हमरा मोन करै छै मुर्गा भात नहि खाब तऽ हम मरि जायब। तऽ रुपया के चलते हम चाउर बेच ये लेलियै। देखो हाँ, हाँ, घर के सब बेच चीज लेली बेच तऽ के ओहिसँ हमरा नहि मतलब छै हमरा पैसा चाही पैसा दिअ हमर घर वाला मारे तऽ हम घर जायब हाँ? कथी लड़ै छी हमर अंगना में? हमर घर के तऽ अहाँ सब बिगाड़ देली हाँ, हमर बिगाड़ घर देली, के अहाँ सब हाँ। फोड़ना कऽ देली आँय अहाँ हमर पुतोह से चाउर किया लेली हम पंचायती बैठाब जाउ ने केस बैठाब करब ने 112 पर अभी फोन करब अहाँ हमरा आ बेसी ना चुनै बेच आँय? ला गेल पुतहु तऽ खरीदब नहि हम अहाँ कहतियै ने हमरा पाइ नहि ये है। सुनू आ, ये- पाइ नहि ये- तखन ये- रहै तऽ लऽ लेलियै ये हमर बात सुनू ने अहाँ अभी चलि जाउ आइ दोसर दिन माँ के पैसा दे देब चलि जाउ से सब हम नहि बुझै छियै अखन तऽ हम जा रहल छी लेकिन हमरा काल्हि पैसा चाही बुझि गेलियै ठीक है जाओ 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 कोई कूदो का चाहे कोई मरो कोई हमरा कोई लेना देना नहीं भर पेट मुर्गा भात खा लेलिए अब अच्छा आराम से सुत रहबे हमरा केकरो से कोई लेना देना नहीं हाँ, हाँ, सीधे कपार फाड़ देब अहाँके लेना देना नहीं है किया रहत अहाँके मुर्गा भात भरि पेट खा लेलहुँ आ जाके सुतै छी है देखलियै दर्शक बंधु है हमर पुतौआ केहन छै नहि भाई के ससुर से पूछलकै आ नहि ककरो से पूछलकै से भाई के जबरदस्ती आ चावल बेच के आ से मुर्गा खाइ छलै ई सब हेबाक चाही है जे हमर पुतहु गलती केलक हन से अहाँ सब ककरो नहि गलती करब।